कमा लिअ, वैभववान भऽ जाउ, कृतिवान भऽ जाउ, यशस्वीवान भऽ जाउ, धनवान भऽ जाउ, लेकिन एहि संसारिक ज्ञान से अहाँके कल्याण कदापि नहि हेबऽ वाला यऽ। ओ कोन ज्ञान से कल्याण हेतै? तऽ परम ज्ञान भगवान के चरणारु अनुरागी जहन ज्ञान हेतै, हम अहाँ जहन भगवान के चिन्हबनि आ भगवान के प्रति झुकाव हेतै, लगाव हेतै, भगवान के प्रति ज्ञान हेतै जे की सत्य छियै, की असत्य छियै, की धर्म छियै, की अधर्म छियै, तहन ने भेलै यौ। अज्ञान बड छै आ धर्म अधर्म बुझबे नहि रहै। बड़ी विडंबना छै हमरा अहाँ के हिंदू सनातन धर्म में, हिंदू में खास कऽ कऽ, हिंदू में गलत नहीं मानब, जे व्यक्ति जते पढ़ि लिख लै छथिन जै समाज में, ओ ओतेक नास्तिक भऽ जाइ छथिन, अपना धर्म के ओ अंधविश्वास मानऽ लगै छथिन। ई खास कऽ कऽ हिंदू के बात कहि रहल छी जे जते पढ़ि लेला, विज्ञान युग में परिवर्तन भऽ गेला, बुद्धि विकास के, आब हुनका धर्म से हुनका विश्वास हटऽ जा रहल छनि। संत महात्मा के ऊपर में ओ आरोप लगबऽ लगै छथि, अरे ई तऽ सब बना रहल छै, ई नास्तिक छै, ई अंधविश्वास देखा रहल छै, ई चमत्कार देखा रहल छै। अरे हमरे अहाँ के ने धर्म के जय जयकार भऽ रहल छै। लेकिन पढ़ला लिखला के बादो महानुभाव ओ नास्तिक के ओर, अंधकार के ओर जा रहल छै। किया? तऽ हुनका अभिमान छै जे हम विज्ञान के युग में छी, हम उत्तरोत्तर परिवर्तन में जा रहल छी। रे महानुभाव, कतबो अहाँ विज्ञान के युग में चल जायब, धन कमा लेब, रुपैया, यश, वैभव, मान, मर्यादा, प्रतिष्ठा, अट्टाली पर अट्टाली, वेश, बिल्डिंग बना ले, लेकिन अहाँ के आत्मकल्याण कतऽ है? तऽ आत्मकल्याण भगवान के समर्पण में है। प्रेम से बाजू भक्त वत्सल भगवान की जय। जा तक समर्पण नहीं हेबै, जा तक भगवान के लग में नहीं हेबै, जा तक नास्तिक बुद्धि से ऊपर नहीं जेबै, ता तक कल्याण नहीं हेबऽ वाला। वह सूत जी से कही सौनक जी, हे सरकार, हमरा सबके एहन कथा सुनायल जाय जैसे भक्ति ज्ञान और वैराग्य प्राप्ति हुआ। संसार रूपी जे हम माया में लटपटायल छी, एहि माया से हमरा सबके छुटकारा भेट जाय। हम अहाँ माया में छी ना, घर द्वार परिवार समाज सब बुझि रहल छियै जे ककरो केओ नहि छी। सब एक दिन देखा देखी देख रहल छियै जे सबके सब छोड़ि के जा रहल छथिन। हमर बाबा, पिताजी, दादा, मैया, काकी, काका, सहोदर, अड़ोसी पड़ोसी, कुटुम्ब सब एक दिन जा रहल छै। कखन के चल जेता एहिठाम से, सबके टिकट कटले छै, गाड़ी एबऽ में देरी छै। प्रेम से कहियो राधे राधे। सबहक टिकट कटल छै, लेकिन आब जे जते दिन तक वेटिंग में लटकल रहू, ई भगवान के परम कृपा छियै। लेकिन जा तक छी ता तक भगवान के अनुरागी करी, भगवान के आराधना करी, भगवान के कथा और भगवान के नाम के श्रवण करी। वह सौनक जी कही छथिन कि कृष्ण प्राप्ति करम शाश्वत साधनम तदवदाधुना। हे गुरुदेव भगवान, एहन कथा सुनायल जाय जाहिमे भगवान श्री कृष्ण कन्हैया प्रसन्न भऽ जाय, भगवान हमरा अपना ले आ हम भगवान के भऽ जाइए। किएक तऽ जा तक भगवान हमरा नहि अपनेता आ जा तक हम भगवान के नहि हेबै, ता तक एहि जन्म मृत्यु रूपी जे चक्कर लागल छै, हम सब जन्म लऽ रहल छी, मरि रहल छी, जन्म लऽ रहल छी, मरि रहल छी, संसार रूपी भवसागर में दुख सुख में हम अहाँ लटकल छी, तऽ ऐसे कल्याण कोना हेतै यौ? एहिके लेल तऽ भगवान के मनबऽ पड़तै, एहिके लेल तऽ भगवान के चिन्हऽ पड़तै, एहिके लेल भगवान के चिन्हेबा पड़तै। अयो हमरा अहाँके तनिक मान मर्यादा होइए, कनि प्रतिष्ठा होइए, रूप होइए, तऽ हम अहाँ अपने बड़ाइ अपन लोक करैत रहै छथिन। कते आदमी तुरंत ओकरा डालला फेसबुक में, आब देखियो हमरा ई पद भेट गेल, ई प्रतिष्ठा भेट गेल, ई रूप भऽ गेल, एहन सुंदर हम भऽ गेलहुँ, पूरा संसार देख लिअ फेसबुक के माध्यम से। नहि, लेकिन जे संसार के चलबऽ वाला छै, ओहि संसार के हम अहाँ चिन्हेबे नहि करै छियनि जे सरकार चिन्हियौ, हम एहन भऽ गेलहुँ, हम अहाँके भक्त भऽ गेलहुँ, हम अहाँके दासा भऽ गेलहुँ, हम अहाँके खूब के पूजा करै छी, भगवान के नहि चिन्हबै छी, ना संसार के चिन्हा रहल। इएह छियै एक विडम्बना। आब ई कहब अहाँ फेसबुक से हटि जाउ, जुड़ल रहू, लेकिन भगवान रूपी जे छथिन महान, ओ भगवान के दर्शनाभिलाषी है। जीवन में यदि गुरुदेव प्रसन्न छथिन, अहाँके कोनो कमी नहीं रहत, कोनो अभावी नहीं रहत। भगवान केना कृपा करै छथिन, जेना एहि तार में करेंट छै, सब आदमी बुझै छै। आब एहिमे बिजली के करेंट छै, आब जैन से छुबियौ या अनजैन से अहाँके छुआ गेल, झटका तऽ मारबे करतै ना। चाहे जैन से छुलिए तैयो झटका मारलकै, आ अनजान में हाथ लागि गेलै तैयो अहाँके झटका मारलकै। आ यदि जिनका झटका लगलै, जिनका बिजली के करेंट लगलै, आ तिनका जे केओ छोड़बै लए जाइ छथिन तऽ हुनको ओतबे झटका लगै छै जिनका लागल छै। नहि, छोड़बो वाला के ओतबे पटका लगतै, ओतबे झटका लगतै, ओतबे शारीरिक कष्ट हेतै। तहिना गुरुदेव के जे करेंट लागल छनि भगवान के, गुरुदेव जे भगवान से जुड़ल छथिन, नाम रूपी माला जप जप कऽ भगवान के ध्यान रूपी ध्यान में लीन भऽ कऽ भगवान के रूप के चिंतन कऽ कऽ, तऽ हमहूँ अहाँ यदि भगवान के नहि चिन्है छियै तऽ गुरुदेव के चरण पकड़ि लिअ ने, ओतबे झटका हमरो अहाँके लगतै। जतबे भगवान के कृपा गुरु पर में हेतनि, ततबे गुरु के शिष्य पर में भगवान के हेतनि। प्रेम से बाजू भक्त वत्सल भगवान की। यह कथा सुना रहल छथिन सूत जी, बड़ा प्रसन्न भेलखिन हिनकर सबके जिज्ञासा सुन के। सौनक आदि ऋषिगण के नैमिषारण्य में 88,000 संत भगवान के सूत जी प्रमुख वक्ता छथिन। की ओ समय रहल हेतै, तनिक विचार कयल जाय जे 88,000 संत न ओहिमे से कम होइ छथिन एक आ न बढ़ै छथिन। ओ ऋषि मंडल में 88,000 के गणना, ओ सदैव 88,000 रहै छै। जै नैमिषारण्य में क्षेत्र में जंगल में वो हेथिन कथा सुने सुनवा वाला एक वक्ता कतेक दूर में बैसल हेथिन 88,000, तनिक विचार करियौ त। हमरा गांव में एक थाना में अतेक नहीं है। सीताराम सीताराम जय अजित राय। सीताराम। फोन करो इनका, फोन करो। लाईन कटायचा पहिला फोन करून म्हटलं। सीताराम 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 जय सीताराम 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 जय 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 सीताराम। प्रेम से बाजो श्री सीताराम भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम। आब सुना रहल रही महानुभाव जो ओ 88,000 की शांत भाव से बैसल हेतै। ओहि समय में ई कोनो न बिजली हेतै, न ई बाजा हेतै, न साउंड हेतै, आ की शांत से कथा श्रवण कऽ रहल हेतै। कनिक विचार करियौ की ओ दृश्य हेतै जैठाम 88 वक्ता 5 वर्ष के आ श्रोता जे रहथिन हुनकर सबके आयु 10-10 हजार वर्ष के रहे। एकहत्ता महात्मा जी के आयु 10,000 वर्ष के। 10,000 वर्ष के किया हेतै? 10,000 वर्ष तऽ तप केने रहै ओ सब, तेहन तेहन महात्मा सब छलाह। सूत जी के बड़ा आनंद भेलनि हिनकर सबके जिज्ञासा सुनि के। सूत जी सुनबा लगलखिन, हे सौनक आदि ऋषिगण, हे संत भगवान, सुनल जाय। सर्व सिद्धांत निष्पन्नम संसार भयनाशनम। हम अपने लोकनि के ओ कथा सुनाबऽ जा रहल छी जे सर्व सिद्धांत निष्पन्नम, अर्थात समस्त शास्त्र और पुराण के निचोड़ है श्रीमद् भागवत महापुराण। ई जे भागवत छथिन ना, ई समस्त पुराण के, शास्त्र के, उपनिषद के, वेद के, इतिहास के, सबके निचोड़ल रस छथिन। एहिमे रसे रसटा छै, एहिमे आन चीज नहि छै। आ कल्याण के मार्ग केवल भागवत भगवान छथिन। प्रेम से बाजू ने भागवत भगवान की। दोसर कलिकाल में काल व्याल मुखग्रास त्रास निर्णांस हेतवे श्रीमद् भागवतम शास्त्रम कलौकीरेण भाषिता। ई कलयुग में काल जे छै ना, काल माने मृत्यु। हमरा अहाँके एक किछो से डर नहि होइए संसार में। हमरा अहाँ के यदि किनको से दुश्मनी भऽ जाय तनी काल के लेल, तऽ बारम्बार करैत रहै छी मन में, अरे देख लेबै ओकरा, फरिया लेबै ओकरा। नहि, लेकिन डर कथी के होइए? तऽ डर होइए सबके, बलवानो के डर होइ छै, पहलवानो के डर होइ छै, ओ राजो के डर होइ छै। कथी के यौ? तऽ मृत्यु के, जे एक न एक दिन ई मृत्यु हमरो ग्रसित कऽ ले। ओहि मृत्यु के लग में कोनो नहि चलै छै, न बुद्धि चलै छै, न विवेक, न धन, न दौलत। एक राजा जीवन में बहुत धन कमेला, बहुत धन, अपार धन रहे, कोनो कमी नहि, राजा रहे। चल एलनि यमदूत फांस लेने मृत्यु राजा के पकड़ा के लेल। राजा घबरा गेला। सरकार, कहलखिन, अहाँके समय पूर्ण भऽ गेल, आब चलियौ। कहलखिन, सरकार, एक मिनट।